डॉक्टर साहब, ई वास्तु फॉर मॉडर्न लिविंग ई की भेलै? ई पुस्तक अपनेके प्राप्त हमरा भेला, की भेलै? अपने सबके सहजीकरण के लेल, घर घर में सब व्यक्ति के वास्तु के प्रति जागरूक बनावे के लेल हमरा अहाँ के विद्या जे विदेश में जाके कॉमर्शियलाइज भ रहल है, या चाहे वो वास्तु होए या फिर एस्ट्रोलॉजी होए, ओहि चीज के महत्व दर्शावे के लेल समग्र में सब व्यक्ति के एहि के प्रति कि वास्तु कते महत्वपूर्ण छै, एस्ट्रोलॉजी कते महत्वपूर्ण छै जीवन के सहजीकरण के लेल, व्यवस्थापन के लेल, सुखमय जीवन प्राप्ति के लेल, ओहि के आधार बन के किताब के प्रकाशन में हम लगली। प्रतिष्ठा, धन, पुत्र, यौवनम, सुख, तऽ एकर कोनो परिमार्जन न है की स्तर पर एगो अरबपति आदमी छथिन तऽ हुनका इच्छा रहे है कुछ और प्राप्ति हो जाए। हाँ, माने संतोष के कोनो सीमा नहीं। संतोष के सीमा ना है। आ जहाँ तक राम जी की कृपा प्राप्ति हुए तऽ हालांकि हम क्षेत्र से बिलोंग करै छी तऽ बहुत एहन आदमी के सेहो हम देखले छी कि एगो गुमनामी के जीवन से अचानक प्रख्याति प्राप्त कऽ लेले छथिन, अचानक धन सम्पदा प्राप्त कऽ लेले छथिन। तऽ जे भाग्य में है ओकरा केओ नहीं रोकि सकैया। कहिया अपने कोनो भविष्यवाणी के लिए भविष्य देखलिए आ बात मिल गेलै, उ कतेक वर्ष पहिने के बात हेतै? हम एहि क्षेत्र में प्रवेश नियरली एजुकेशन के दौरान रही। एजुकेशन के दौरान, लेकिन प्रोफेशनली यदि कहल जाए तऽ 2019-20 से 2019-2020 से हम एहिमे संलग्न भेली। आ संलग्न भेलाके बादमे बहुत राजनीतिक व्यक्तित्व सबके, उद्योगपति सबके, हुनका सबके कुंडली हमरा सबके घरमे हुनका सबके रखल रहै है। ऑलरेडी वे धयल रहलक। हुनका सबके जे भी ओहन कोनो जीवनमे समस्या आयलक तऽ सलाह लै छथिन कि गुरुजी अब कोन आधार से आगे बढ़ल जाए, फैक्ट्री लगाबेके तऽ क्षेत्रमे लगाउ कि नहि लगाउ, अभी रुकू, प्लानिटरी पोजिशन बताबी। तऽ एहने कुछ प्रेडिक्शन हमसब कैली जे नियरली 2019 में एकदम सटीक। व्यक्ति गणमान्य छथिन एहि क्षेत्र के तऽ नाम खोले में कनि जी, जी, जी। उनको लेल असहज होतै, पब्लिक फिगर छथिन तऽ हुनका नाम हम गोप्य रखबै, तऽ ओ सटीक बैठलै। तऽ जेना जेना प्रेडिक्शन करैत गेली सटीक बैठैत गेली, हम पर कॉन्फिडेंस बढ़ैत गेलै। डॉक्टर साहब, एखन जे खास कऽ अपने लग जे अबै छै तकरा अपने हस्तरेखा देखै छियै, कतेक आदमी मस्तक रेखा सेहो देखलक, किछु आदमी मुँहके भावसँ बुझि गेल, किछु आदमी जे छै से ओकर जन्ममिति देख कऽ ओकर भविष्य करै छै। अपनेके सहजता कोनसँ होइए? आब हमरा लेल सब सहज है। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरमे या ई कही मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, आजुक अतिथि डॉक्टर विवेक पांडे। विवेक पांडे मने एहि क्षेत्रक चर्चित ज्योतिष। हुनकर एकटा पुस्तक हमरा सब लग आयल अछि। पुस्तकके नाम छै वास्तु फॉर मॉडर्न लिविंग। ई की भेलै सँ जोड़िकऽ आ विवेक जीके जीवन चर्चा पर सेहो हमसब थोड़ बहुत बात करब। तऽ सबसँ पहिने विवेक जी, डॉक्टर साहब, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि मॉडल खबरमे, मॉडल संवादमे, अपनेके जीवन चर्चामे। सम्पूर्ण श्रोता सबके हमरा तरफ से प्रणाम। एहि क्षेत्रके छी, अपने सबके अथाह प्रेमके प्राप्ति भेलै आ निरन्तर लागल रहबै अपने सबके कार्यमे। आ मॉडल खबरके सुजीत भाईजीके साथ साथे समग्र मिथिलावासीके हमरा तरफ से बहुत बहुत प्रेम आ आभार। डॉक्टर साहब, ई वास्तु फॉर मॉडर्न लिविंग ई की भेलै? ई पुस्तक अपनेके प्राप्त हमरा भेला, की भेलै? अपने सबके सहजीकरण के लेल, घर घर में सब व्यक्ति के वास्तु के प्रति जागरूक बनावे के लेल हमरा अहाँ के विद्या जे विदेश में जाके कॉमर्शियलाइज भ रहल है, या चाहे वो वास्तु होए या फिर एस्ट्रोलॉजी होए, ओहि चीज के महत्व दर्शाबैके लेल समग्रमे सब व्यक्तिके एहिके प्रति कि वास्तु कते महत्वपूर्ण छै, एस्ट्रोलॉजी कते महत्वपूर्ण छै जीवनके सहजीकरणके लेल, व्यवस्थापनके लेल, सुखमय जीवन प्राप्तिके लेल, ओहिके आधार बनिके किताबके प्रकाशनमे हम लगली। अच्छा, एहिमे मूल चीज की सब छै? ओना अपने लिखने छथिन जे खास कऽ मॉडर्न लिविंग, जे मने आधुनिक पद्धतिके बात अपने एहिमे केने छियै, आधुनिक चर्चा केने छी, ई की की एहिसँ देखाबऽ चाहलियै अपने? घर तऽ आखिर सब गोटाके बनाबैके है, आवश्यकता है, मूलभूत आवश्यकता है हरेक व्यक्तिके। तऽ आखिर घर बनाबैके तऽ ओहिमे टॉयलेट, बाथरूम, पूजा घर, मास्टर बेडरूम सब चीज देबे के है। कोन स्थान पर देल जाय? जेना भाईजी टोपी लगैले छथिन, टोपी के एगो प्रॉपर स्थान है, मस्तक पर, माथा पर लगावे के। अब बाँहि में लगा लेते तो बाँहि में जी, पैर में, कोनो जगह पर लगावे तो अशोभनीय सेहो रहतै आ सहज सेहो होतै। तो ओही प्रकार से वास्तु विज्ञान में पंचभूत के, जल, पृथ्वी, अग्नि, वायु, आकाश के एहन प्रॉपर अरेंजमेंट से सब रूम के एलोकेशन, ओहि घर में रहे वाला व्यक्ति के सहजीकरण, हालांकि एगो सामान्य वर्ग के आदमी के लेल घर ओकर एगो सपना साथ साथ जीवन यापन के मूल वस्तु है, तो उ चीज अति सुंदर, अति पॉजिटिव ऊर्जा से भरल कैला नहीं रहे कि ओहिमे हम आवे वाला जेनरेशन के लेल साथ साथ जे व्यक्ति रहै छथिन सहज रूप से जीवन में सब सुख सुविधा, भौतिकवादी सुख सुविधा के साथ साथ आध्यात्मिक सुख सुविधा आ ऊर्जा, ऊर्जा के अब दू प्रकार से देखल जा सकी है, पॉजिटिव ऊर्जा के प्राप्ति, खुशी, समृद्धि, ई सब प्राप्त कर सके, वही के कुछ बेसिक प्रिंसिपल एहि किताब में जे एगो लेमैन्स लैंग्वेज में कहल जाए, बहुत सामान्य पढ़ल लिखल व्यक्ति भी समझ सके, यही चीज के दिमाग में ध्यान में रख के किताब के प्रकाशन करे के इच्छा प्रकट भेलै। आ वही के अपने सबके प्रेम के आधार के लेके आ ई चीज मूलभूत रूप ले ले है। अच्छा, ज्योतिष शास्त्र में अपने के यदि कही तऽ खानदानी पेशा कहि सकै छी, काका बाबू सब छथिन एहिमे लागल। फेरसँ चूँकि एहि विषयमे तऽ अपनेके जतेक बेर लोक पूछत तऽ एकटा पुछबे करत, आ चूँकि आब ई विषयसँ कनिक विषयांतर अपनेके व्यक्तिगत जीवन दिस आबी, एहिमे मन लगै छै ज्योतिषमे? मन लागे के बात आ जहाँ तक चर्चा अपने केलखिन हँ, मन भरपूर मन लगे है, मन लग रहल है, वही हिसाब से एहि क्षेत्र में हम अपन 100% देवे में सक्षम छी। एकटा इंजीनियर आदमी, विज्ञान के मानऽ वला, ओना विज्ञान आ ज्योतिष के अलग राखि कऽ ई बादक मूर्खता हमहूँ नहि कऽ सकै छी, लेकिन केना ई ज्योतिषे दिस बेसी अपने कंसंट्रेट भऽ गेलियै? वर्ड ज्योतिष के अर्थ हो गेलै एस्ट्रोलॉजी। एस्ट्रोलॉजी के अर्थ हो गेलै जे विज्ञान कैलकुलेशन के बेसिक पर सेलेस्टियल बॉडी, प्लानिटरी पोजीशन, नक्षत्र के बारे में गणना करे में सक्षम। साधारण विषय न है, वैज्ञानिककरण है। सब कोई के जानकारी के लिए बतायल जाए कि नासा तक में एस्ट्रोलॉजर अपॉइंट कयल जाइ छथिन अब उनका सबके सहजीकरण के लेल, आ पंचांग उनका सबके एगो बेसिक किताब के रूप में अब ओ सब के आधार मानै छथिन। तऽ हम तऽ एगो गौरव जे किशोरी जी के कृपा भेलै, एते सुन्दर परिवार के प्राप्ति भेल हमरा, हालांकि भाग्य है। जी जी आ ओहि परिवार में रह के एहि चीज के एते गहन अध्ययन, एहन सानिध्य आ जनकपुर जी का स्थल पर जन्म, तऽ हम कहीं ने कहीं अपना आपके भाग्यशाली महसूस करै छी कि विद्या के ई लेगेसी के, हालांकि हमरा सबके परिवार के 150 वर्ष पुरान लेगेसी ही नेपाल जनकपुर में, ज्योतिष के एहि फेर क्षेत्र में, एहि क्षेत्र में परदादा, दादा, पिताजी, अब हम, तऽ एगो पुरान लेगेसी है। तऽ जब एगो ज्वेलरी वाला अपन लेगेसी के कैरी आउट कऽ सकी, एगो प्रिंसिपल जे स्कूल चला रहल छथिन हुनकर पुत्र स्कूल चला सकैए, तऽ ओहि प्रकार से जहाँ तक हमरा लेल तऽ बहुत इजी भेलै कि सब फॉर्मूला सब चीज अध्ययन अनुभव के रूप में कैला। एगो प्रोफेसर छथिन, उनका बच्चा के फॉर्मूला याद करे में ज़्यादा कठिन ना है। कैला तो बचपन से वो देखले छथिन कि फॉर्मूला केना बनि रहल है, फॉर्मूला के कोन तरीका से विकास भऽ रहल है। तऽ हमरा लेल तऽ ई बहुत इजी एज अ गेम, खेल के तरीका से खेलते खेलते अध्ययन ही प्राप्त हो गेलै। एहन अध्ययन प्राप्त हो गेलै कि बाद बाकी एहि क्षेत्रमे हमर की योगदान है न है, अपने सबके लगमे प्रश्न है। जी, ई ज्योतिष जी, लोक सामान्यतया एखन विज्ञानके बात करै छै। ओना हम बेर बेर कहै छी जे हम ज्योतिषके काज पर प्रश्न नहि उठा सकै छी, लेकिन सामान्यतया नया युवा कहियो कालके नहि बुझाइत रहै छै जे कतऽ चलि एली। चूँकि आब इंजीनियर छै तऽ ओहिमे तऽ आओर बेसी कमाइ होइतै, फल्लाँ होइतै। एहिठाम तऽ बहुत की होइ छै तऽ आशीर्वाद अपनेके जे भेटैत हेतै से अपने लोकके आशीर्वाद दै छै, ताहिके फल मात्र ओहि हिसाबसँ लोक दैत हेतै। एहिमे तऽ कनि कंजूसियाइए होइ छै। आ इंजीनियर तिंजीनियर जे पेशा अपने अपनेली ताहि पेशामे तऽ आओर बेसी काज कयल जा सकै छलैए, से सब नहि दू होइत तीन रहै गो छै। दू तीन गो चीज है। प्रतिष्ठा, धन, पुत्र, यौवनम, सुख, तऽ एकर कोनो परिमार्जन न है। की स्तर पर एगो अरबपति आदमी छथिन तऽ हुनका इच्छा रहे है कुछ और प्राप्ति हो जाए। हँ, मने संतोष के कोनो सीमा नहि छै। संतोष के सीमा न है। आ जहाँ तक राम जी की कृपा प्राप्ति हुए तऽ हालाँकि हम एहि क्षेत्र से बिलोंग करै छी तऽ बहुत एहन आदमीके सेहो हम देखले छी कि एगो गुमनामीके जीवन से अचानक प्रख्याति प्राप्त कऽ लेले छथिन, अचानक धन सम्पदा प्राप्त कऽ लेले छथिन। तऽ जे भाग्यमे है ओकरा केओ नहि रोकि सकैए। तऽ यदि रामजी हमरा भाग्यमे प्रतिष्ठा, धन, सुख लिखले छथिन तऽ नो मैटर हम कोन विषय कोन क्षेत्रमे कार्य कऽ रहल छियै। आ ओहि क्षेत्र से हुनकर कृपा है सब चीज प्राप्त होइ है। अच्छा, ई मन हम में संतुष्ट छी, जी, संतुष्ट मन में छी। कहिया आयल जे ज्योतिषे के काज करितहुँ? अभी से बहुत पहले, राजा वीरेंद्र के समय में। तऽ कुछ एहन भविष्यवाणी हमर सबके परिवार पिताजी कैले छलखिन जे कि यथार्थ रूप से ओ घटना घटित भेलै। आ साथे साथे घरमे डेली नहियो बेसी तऽ 50-55 आदमीके फ्लो रहै है जे भेंट करे ए मने पहिलहोसँ? पहिलहुँ से, पहिलहुँ से। आब तऽ विवेक बाबू लग लोक दौड़ै छै ने। अब बढ़ि गेलै, अब 55 के संख्या 100 हो गेलै। जी जी। तऽ ई चीज कहीं ने कहीं जब हुनका सबके काज पूरा भऽ जाइ छलै तऽ ओ सब कुछ भेंट लेके, कुछ प्रसाद लेके, आशीर्वाद लेबेके लेल अबै छलखिन। तऽ बहुत कौतूहलता हमरा मनमे जागे कि रामजी एहनो विद्या बनैले छथिन जे विद्या व्यक्तिके भविष्यमे देखेके मौका प्राप्त करै है, भूतकालमे देखेके मौका प्राप्त करै है, आ ओहिसँ भविष्यके जे आगामी दिनके घटना है ओकरा सुधार कयल जा सके। फॉर एग्जाम्पल जेना विज्ञानोके थ्योरी कुछ फर्क ना है, जेना हम अध्ययन कैलियै देखलियै, हालाँकि अध्ययनके कोनो सीमा नहि, अभियो निरंतर हमर अध्ययन जारी है। तऽ गूगलमे अपना सब जे एक बेर सर्च करै छियै तऽ गूगल फोरकास्ट कऽ दै छथिन ने कि आज राति 6 बजेतिर 7 बजेतिर पानी पड़ने हो, अथवा क्लाउडी चाहिए, पार्शियली क्लाउडी, अथवा बहुत ज्यादा चरको घाम लगतै, बता दै छै। तऽ ओही प्रकार से ओकरो कुछो तऽ आधार होतै। ओही प्रकार से हमरा सबके आधार है, हमरा सबके ज्योतिष विज्ञान आधार है कि ई चीज पता करे के कि व्यक्ति के जन्म यूनिक टाइम ही ने एगो। जी जी। एहि टाइममे व्यक्तिके जन्म भेलै, एहि स्थान पर जन्म भेलै, आ ओहिके आधार पर इनकर जीवनके ट्रेस की बनि रहल है, नक्शा की बनि रहल है। 12 हाउसेज के बॉक्स वाला जकरा कि हम अहाँ लग्न कुंडली के नाम से जनै छियै, तऽ ओ क्लियर बता दै है कि व्यक्ति के रूप रंग, जीवन में की स्तर के सुख के प्राप्ति, कते भाई बहिन, कते धन संपदा, कोन प्रकार के शत्रु, केहन भार्या, जीवन में कोन कोन लीगल एक्शन सब आबे वाला है, जीवन के कोन समय में जाके भाग्य उदय है, विदेश यात्रा है, कोन ऑपरेशन होतै, कोन अंग उनकर कमजोर है, ओ सब क्लियर से बता दै छै। एकदम क्लियर बता दै छथिन। आ प्रॉपर साइंटिफिक है। तब ओ चीज पता चलि गेलै कि ई प्रॉब्लम आबे वाला है, तऽ ई प्रॉब्लम के हल करे के लेल जेना अपना सब मोबाइल में एगो पासवर्ड लगबै छी ना, फॉर एग्जाम्पल कोनो मोबाइल के पासवर्ड 1 2 3 4, तऽ ओहिमे 4 3 1 2 दे दियौ, 3 1 2 4 दे दियौ, 1 1 1 1 दे दियौ, नहि खुलि सकै है, यूनिक कोड है। तो वही प्रकार से यदि केकरो जीवन में सैटर्न के ट्रांजिट है, शनि चलि रहल है, तऽ सैटर्न के ट्रांजिट के लेल सैटर्न के एगो फॉर्मूला बनायल गेल है, सैटर्न के एगो यंत्र बनायल गेल है। तो एस्ट्रोलॉजी के जब भी अपने देखल जैथिन तो प्रॉपर मैथमेटिकल कैलकुलेशन अपने को में मिलते। जी जी आ सामान्य विद्या न है, हालांकि ज्योतिष बहुते छथिन, आ समाज में बहुते मिलथिन, लेकिन एकरा यदि अध्ययन करके एहि पर विश्लेषण करके प्रिडिक्शन कयल जाय तऽ एकदम प्रिडिक्शन फलीभूत होई। एकदम क्लियर है, सटीक उतरे है। ई कहिया अपने, चूँकि बाबूजी के देखै छलियै, बाबा सेहो रहथिन ज्योतिषसँ जुड़ल, काका छलखिन हेँ, काका छथिन, तऽ ई सब सब गोटे परिवारसँ जुड़ल। कहिया अपने कोनो भविष्यवाणी के लिए भविष्य देखलियै आ बात मिल गेलै, ओ कतेक वर्ष पहिनेके बात हेतै? हम एहि क्षेत्रमे प्रवेश नियरली एजुकेशन के दौरान रही। एजुकेशन के दौरान, लेकिन प्रोफेशनली यदि कहल जाय तऽ 2019-20 से 2019-2020 से हम एहिमे संलग्न भेली। आ संलग्न भेलाके बादमे बहुत राजनीतिक व्यक्तित्व सबके, उद्योगपति सबके, हुनका सबके कुंडली हमरा सबके घरमे हुनका सबके रखल रहे है। ऑलरेडी वही धयल रहलक। हुनका सबके जे भी ओहन कोनो जीवनमे समस्या आयलक तऽ सलाह लै छथिन कि गुरुजी अब कोन आधार से आगे बढ़ल जाय, फैक्ट्री लगाबेके तऽ क्षेत्रमे लगाउ कि नहि लगाउ, अभी रुकू, प्लानिटरी पोजिशन बताबी। तऽ एहने कुछ प्रेडिक्शन हमसब कैली जे नियरली 2019 में एकदम सटीक व्यक्ति गणमान्य छथिन एहि क्षेत्र के, तऽ नाम खोले में कनि जी, जी, जी। उनको लेल असहज होतै, पब्लिक फिगर छथिन तऽ हुनकर नाम हम गोप्य रखबै, तऽ ओ सटीक बैठलै। तऽ जेना जेना प्रेडिक्शन करैत गेली, सटीक बैठैत गेली, हमर कॉन्फिडेंस बढ़ैत गेलै। आ एगो चीज आरो कहल जाय, खाली किताबी नॉलेज से एस्ट्रोलॉजर नहीं बनल जा सके। किताबी नॉलेज अपना जगह पर है, लेकिन वही के साथे साथे अपन इष्ट ईश्वर कुल देवता के कृपा अवश्य चाही। तऽ हरेक व्यक्ति के शरीर में थर्ड आई है, सिक्स्थ सेंस है, तो ओकरा अपने जागृत करबै तऽ बहुत चीज एहन टाइम ट्रेवल, बहुत चीज एहन ही आगामी दिन के, जेकि सामान्य भाषा में आभास कहि के अपना सब जनै छी ना, एगो नॉर्मल आदमी के हो आभास सके है भऽ जाइ छै, हाँ। कि हाँ हमरा एते आभास हो रहल है कि शाम में कुछ बढ़िया होए वाला है, कुछ खराब होए वाला है, जेकर इंट्यूशन कहल गेल है। तऽ किसान सब जेना पानि के 4 दिन के बाद वर्षा हेतै से ओ बुझा जाइ छलैए जे अनुभव है। अनुभव, हाँ। ओ सब एते विज्ञ हो जाइ छथिन। एगो किसान के लड़का के बी एस सी ए जी पढ़े में दिक्कत ना है, एग्रीकल्चर खेला तऽ ओहिसे घुलल छथिन, मिलल छथिन, आधुनिक रूप मात्रे देखथिन। ओहि प्रकार से धीरे धीरे सब प्रिडिक्शन सब एकदम घटित होए लगलै, 100% एक्यूरेट होए लगलै। तब राजनीतिक भविष्यवाणी हम करे लगली, राजनीतिक भविष्यवाणी ओहो सब सही सही उतरलै। आ अब तऽ बहुत एहन प्रिडिक्शन सब लिस्ट ऑफ प्रिडिक्शन है जे 100% घटित भेल है। आ समाज देखले छथिन, ओहि चीजके अनुभव कैले छथिन। बहुत एहन प्रेडिक्शन भेल है कि समाज सोचली ओ चीज ना है, ठीक ओहि के विपरीत ओ व्यक्ति पद पर बैठलखिन। नाम नहीं खोलल जाए, तऽ एहन बहुत एहन घटना सब समाज अभी देखलखिन तऽ हुनका सबके प्रति विश्वास भेलै आ विज्ञान के रूप में अब स्वीकार करे लगलखिन। अच्छा, हमरा एकटा इच्छा है जे कैमरा के आगू में अपने ना 10 आंगुर देखेबतियै एना उल्टा। अपने के एकोटा औंठी नहीं है। तो जे आदमी स्वयं औंठी नहीं पहिरक अर्थ की भेलै जे अपने के समस्या नहीं होय कि की छै आ दोसरके तऽ अपने कहै छियै कि जे ई कर ई कर, एकरा कनि हमरा क्लियर कऽ देल जाउ। अच्छा, अपने कि आइए औंठी पहिर कऽ नहि एलियै, हमरा एक बैग अपनेके ध्यान आयल हाथ पर। नहि, सामान्य रूप से जे भी व्यक्ति हमरा ऑफिसो में आबै छथिन, भेंट करै छथिन, तऽ स्टोन 100% काम करे। लेकिन या अपने पब्लिक फिगर छी अथवा बहुत दिन एक दिन में बहुत आदमी से भेंट करे के, उनकर हाथ में टच करे के है, ए, ए, ए। तऽ स्टोन के की माने पड़लै, जेना एगो भगवान के मूर्ति जब तक वो गिफ्ट हाउस में पड़ल है तऽ तब तक ओकरा सब छू सकैया, लेके एक जगह से दोसर जगह एक्सपोर्ट इम्पोर्ट कर सकैया, आ एगो कार्टून में रखले है। लेकिन जब वो प्राण प्रतिष्ठित हो जाए है तब एकटा स्थान में कऽ दियौ, एगो स्थान फिक्स है आ दैनिक ओकर एगो प्रोसीड्योर है। कि सुबह में ओहिके पूजा पाठ, धूप आरती, भगवान के भोग राग, संध्या वंदन, रात्रि में भगवान के विश्राम। तो स्टोन के भी वही प्रोसेस है। स्टोन के जे प्रोसेस है, सबसे पहले ओकरा जागृत कयल जाय है। यदि कोनो व्यक्ति मंगल के रत्न धारण केलखिन तऽ मंगल के रत्न धारण करथिन तऽ मंगल के एगो प्रोसीजर बतायल गेल है, जप के संख्या बतायल गेल है, तौर तरीका है, तऽ ओहि तरीका से ओकरा जागृत करके मंगल के एगो पोजीशन हैंड में, ओहि हाथ में बौआ बच्चा आदमी चाहे पुरुष स्त्री के ओहि उंगली में पहन लै छथिन। लेकिन जहाँ तक ओहिके साथे एगो प्रिकॉशन आ जाए है कि अपने देव रूप जे जिम स्टोन धारण कर लिया तो नॉन वेज बचाओ। सब कोई के हाथ में भीड़े से बचो। कैला तो विज्ञानो ये चीज़ के मानी है कि एवरीबॉडी हैज डिफरेंट aura, same aura सब व्यक्ति के नहीं भ सके है, सेम ऊर्जा सब व्यक्ति के ना है। तो एनर्जी कोलिजन जब ही होते तो स्टोन उनका ले फलीभूत नहीं होते। तो एक साथ प्रिकॉशन आ गए, तो ओहि प्रिकॉशन के अब दैनिक जीवन में मेंटेन करना ही गाढ़ो है। तो हाथ के बदला में व्यक्ति अब चक्र सब पर, शरीर में, गर्दन में, बाजू में, इस सब पर धारण करे छथिन। आ एक स्टोन मात्र तरीका ना है। स्टोन एगो विकल्प भेलै रेमेडीज के एस्ट्रोलॉजी में। सेकेंड विकल्प एस्ट्रोलॉजी में मंत्र है। आ सब कोई गूगल चलेले होबे, तऽ गूगल में मोबाइल के कहै छै ने, हे श्री शट डाउन, तऽ श्री सुनि ली ना गूगल में, तो अपने के ऑप्शन देते कि शट डाउन होए के लेल अपने जो कमांड देलिए ओकरा फॉलो करे के है। तो वही प्रकार से अपना सबके वैदिक साइंस में संकल्प के विधि है। संकल्प के अर्थ हो गेलै जे अपना सबके माइथोलॉजिकल लैंग्वेज है, संस्कृत भाषा है। संस्कृत भाषा में व्यक्ति के गोत्र, व्यक्ति के नाम, व्यक्ति के कुल देवता, व्यक्ति के स्थान, समय, स्थिति, नक्षत्र, पक्ष, महीना, सबके इनलिस्ट करके तब उनकर इच्छा कि फलाना कार्य सिद्धि के लिए ई चीज हम धारण कर रहल छी, तब ओकरा जागृत कयलक, जागृत करके पिन्हा देलक। कते व्यक्ति वैष्णव छथिन, ऑलरेडी मंत्र के अधिकारी छथिन। अब ई विवाद के विषय नहीं, मंत्र के अधिकारी के है, मंत्र के अधिकारी के न है। हाँ, शास्त्र कहि देने छथिन। हाँ, ओकरा राजनीति से अथी नहीं जोड़ सकै छी। हाँ। हाँ, तऽ सर्टेन एगो प्रक्रिया है कि के व्यक्ति मंत्र जाप कर सकैए के नहीं कर सकैए। यदि अपने मंत्र जाप करे में सक्षम छी, that is the best. ओहि चीजके अपने प्रोसेस वाइज ओकरा फॉलो करू, ओहो बहुत बढ़िया कार्य करतै। थर्ड वन एगो आरो विकल्प है। हर एक व्यक्ति के जन्म के अनुसार से एगो नक्षत्र प्राप्ति है उनका। नक्षत्र के आधार पर यदि वृक्ष लगायल जाए तो वो वृक्षो उनका उतने फायदा देते हैं। लेकिन तहिया तो नहीं रही बात। ई एखन नया ज्योतिष सब एकटा अथी केलकै जे पर्यावरण संरक्षण के लेल एकटा इहो उपाय बता देलकै। तहिया तऽ एहि स्तर पर गाछी सेहो नहि कटे। तऽ जब ये देव विद्या है तो प्रकृति के साथ में लेके चलते। फॉर एग्जाम्पल, यदि कोनो आदमी एगो बनाना ट्री के प्लांट करै छथिन, केला के वृक्ष लगबै छथिन, तऽ सामान्य भूत तरीका से समाज में ई चीज तऽ है ना, बृहस्पति मजबूत होते, that is good for Jupiter. ओहि तरीका से कोनो व्यक्ति यदि पीपल के वृक्ष लगबै छथिन तऽ शनि ग्रह के शनि के लेल बढ़िया है, आ ग्रीन छथिन तऽ ओहिके लेल बुद्धो के ओ बढ़िया करथिन। तऽ प्लांट के ग्रह से जोड़े के एकेटा कारण है, एस्ट्रोलॉजी में खाली कॉस्टली उपाय ना है। एस्ट्रोलॉजी में एकदम जे सामान्य वर्ग के छथिन उनको लेल उपाय है। हाँ, बशर्ते जे ज्योतिष अपने जा रहल छै उनका कते अध्ययन है आ कोन स्तर के अपने के वो सलाह दे सके अपने पत्थर पर ओतेक ध्यान नहि दै छियै, जोर नहि दै छियै। नहि, व्यक्तिके कन्वीनियंसके हिसाबसँ ओकरा कोन चीजके आवश्यकता छै। हँ, एगो बिजनेस टाइकून छथिन, हुनकर कहनाम है कि गुरुजी I can't flow, हमरा ई सब फॉलो नहि भऽ सकै, हम पूजा पाठ नहि कऽ सकै छी दैनिक दिनमे, बिजी शेड्यूल है हमर, हम 7 बजे उठै छी, चाय पियै छी, फेर दैनिक दिनचर्या कार्यमे लागि गेली। तऽ हुनका लेल विकल्प एके मात्र है जे दोसर आदमी पूजा कऽ दै। हँ, दोसर व्यक्ति हुनकर पूजा कऽ देथिन, लेकिन दोसरो व्यक्तिसँ बेसी तऽ ओ सब जोर दै छथिन कथी, बहुत व्यक्ति तऽ जबरदस्ती कहै छथिन कि गुरुजी स्टोन रिकमेंड कऽ देल जाओ। हाँ, फायदा भेल है, फायदा भेल है तऽ ओकर लेकिन एगो टाइम पीरियड है ने, एक्सपायरी डेट सब चीजके है। तऽ कोनो स्टोन है अपनेके नियरली 10 ईयरके लेल कारगत है, कोनो स्टोन अपनेके 5 इयर्सके लेल है। तऽ ओकर मंत्रके संख्या पर आधार पर कोन चीजके लेल ओकरा तैयार कयल गेल है ओहि तरीका से। क्रैक आ गेलै तो खराब हो जेतै। अब कोनो व्यक्तिके काम है माइंसमे, कोयलाके खदानमे हुनकर कार्य है जी, आ ओ कहै छथिन कि जबरदस्ती हमरा स्टोन चाही, तो डेली अपन स्टोनके तोड़ि देतै, कारण हुनकर काम है तोड़ फोड़ वाला। तो उनका लिए स्टोन बढ़िया विकल्प नहीं, उनका लिए बढ़िया विकल्प कथी है? कुछ दान। दान, दान के अर्थ की हो गेलै? ओहि ग्रह के जे वस्तु है, फॉर एग्जाम्पल शनि के है तो शनि के लिए काला तिल के दान, तिल के दान करू कालिका कपड़ा में ने, या ब्लू कपड़ा में। हाँ, ओकर दुगो कलर है, ब्लैक एंड ब्लू उनकर सिग्निफिकेंट कलर है। तऽ ओ आधार से भेलै। तऽ एज ए गुड एस्ट्रोलॉजर अपने के इहो ध्यान रखे पड़तै कि अगिलका व्यक्ति के कन्वीनियंस की है, ओहि आधार पर हुनकर सलाह। अच्छा, हमरा गुरुजी एकटा आओर कहि देल जाओ जे ई कहै छै जे फलनाके साती चलि रहल छै, ई चलि रहल छै, आब ई 10 वर्ष चलतै, 20 वर्ष चलतै, एकर की छै? एकरो कोनो उपाय छै कि आब चलि रहल छै तऽ शान्त भऽ कऽ बेसी बाजू नहि, धैर्य राखो, धैर्य बना कऽ राखो? That is myth, ओकरा हम मिथ कहबै। मिथ के अर्थ हो गेलै एगो छोट बच्चा है, 5 वर्ष में हुनकर विवाह के कल्पना अपने कऽ सकै छियै? नहि भऽ सकै है ना। एगो एज के अवस्था हुनका पुगऽ पड़तै, नियरली 21, 22, 23, बॉय के केस में 25 और प्लस ओहिसे जैथिन, स्त्री के केस में प्लस 20 में जाते, 18 प्लस में जाते। तो वही प्रकार से ज्योतिष के अंधविश्वास के रूप में नहीं लके साढ़े साठि जीवन में आ गेलै अथवा जीवन में काल सर्प दोष आ गेलै अथवा ग्रहण दोष आ गेलै तऽ एकरा हौवा नहि बनायल जाय। हौवा के अर्थ की हो गेलै कि समाज में डर नहि स्थापित कयल जाय। हाँ ठीक है, पानी जब बाहर में पड़ि रहल है तो विकल्प सबसे बेस्ट वन कथी? घर के भीतर रहू, रहू, आ नहीं तो छाता लगा निकलो। सेकेंड विकल्प है कि स्कॉर्पियो के व्यवस्था करू, रेनकोट लगाओ, स्कॉर्पियो में बैठू तब जाओ जी, विकल्प है जी। तऽ 7:30 आ गेली तो मतलब ई नहीं कि गोड़ हाथ तोड़ के घर में बैठे के, खाना नहीं खाए के, केकरो से बतियाए के ना है जी। नहीं नहीं, वो चीज ना है। सब रास्ता कभी भी बंद नहीं करी है ज्योतिष विज्ञान। ज्योतिष विज्ञान में क्लियर ई बता दे ही कि एहि चीज के लेल खराब टाइम है ना, तो ई नहीं करू अहाँ। This time frame is not good for investment. तऽ जे चीज इन्वेस्ट ऑलरेडी भऽ गेल है ओहिके अपने अगाड़ी बढ़ाउ, इन्वेस्ट नहीं करू। हरेक विद्यार्थी के हरेक यूनिवर्सिटी तो नहीं सूट करते ना। अब जबरदस्ती हरेक यूनिवर्सिटी में प्रवेश करते तो लैंग्वेज के प्रॉब्लम आ सके, कोनो प्रोफेसर से टर्म नहीं मिल सके है है ना। तो ना 9 प्लानेट 9 प्रोफेसर है, डिफरेंट सेगमेंट ऑफ लाइफ। जेना जुपिटर केकरो प्रसन्न हो गेलखिन तऽ इंटेलेक्चुअल बना देते, समाज ओहि व्यक्ति के सुने ला चाहे है। शनि केकरो बहुत मजबूत छथिन तऽ न्यायाधीश कानून के ज्ञाता बना देते, तऽ समाज के स्थापित करे के काम करते, समाज में रूल्स एंड रेगुलेशन स्थापित करते। सूर्य केकरो मजबूत हो गेलै तऽ राजनीति अथवा अपने के एहन टाइकून बना देते जे समाज पर रूलिंग नेचर देते, ओकरा एहन रोल कि समाज के ओ दिशा दे सकैया, लीड कऽ सकैया, गाइड कऽ सकैया। हरेक ग्रह कुछ तत्व दै छथिन। एहिके हम एगो छोट चीज से जोड़े ला चाहबै कि चंद्रमा नेत्र से देखे वाला ग्रह छथिन जी, आ सूर्यो अपने सब नेत्र से देख सकै छै। तऽ दिन में सूर्य के देखला पर गर्मी के अनुभूति, रात्रि में चंद्रमा के देखला पर शीतलता के अनुभूति। तऽ जब भी चंद्रमा अपन फुल साइज में रहै छथिन तऽ समुद्र के पानी में बेसी कंपन, चंद्रमा जब फुल यानी कि नियरली पूर्णिमा अथवा शुक्ल पक्ष के दशमी के बाद के जे भी तिथि है, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पूर्णिमा, तऽ ई 5 गो डे में देखल जाय तऽ मैक्सिमम सुनामी, जल प्रलय, जल तत्व से जुटल समस्या सब अबै है। तऽ एगो समुद्र के यदि चंद्रमा प्रभावित कर सकैया तऽ हमरो अहाँके शरीर में 70% जल तत्व है। जी जी। तऽ हमर अपने के मनोभावना के, बुद्धि के, सोच के, कार्य करे के शैली के, तौर तरीका के एगो चंद्रमा बहुत हाइपर तरीका से प्रभावित कर सके। तेनाहिते 9 गो प्लानिट, ई सबके अपने ग्रेविटी है आ अपना सब एगो मैग्नेटिक बॉडी छी। यदि मैग्नेटिक बॉडी नहीं रहती तो धरती के ग्रेविटी से जुटल नहीं रहती, सब व्यक्ति हवा में उड़ित रहती है। जी जी। ता बशर्ते की भेल है समाज में एके प्रति जागरूकता के कमी हम कहबै, जे धीरे धीरे अब भऽ रहल है, नया पुस्ता के स्वीकार कर रहल है। एक बेर जाके अपने रील्स पर देखबी ने एस्ट्रोलॉजी के प्लस मिलियन समय जी, भी रहे जी, है, जी। तऽ इच्छा जगलै है। अच्छा डॉक्टर साहब, एखन जे खास कऽ अपने लग जे अबै छै तकरा अपने हस्तरेखा देखै छियै, कतेक आदमी मस्तक रेखा सेहो देखलक, किछु आदमी मुँहके भावसँ बुझि गेल, किछु आदमी जे छै से ओकर जन्ममिति देख कऽ ओकर भविष्य करै छै। अपनेके सहजता कोनसँ होइए? आब हमरा लेल सब सहज है। अच्छा, हस्तो देख लेलहुँ, मस्तक देख लेलहुँ। ऐसे पहिलका वाला इंटरव्यू में हम कहले रहियै कि कॉम्बो सब चीज हमरा पास है, अपने के समस्या के कथी ही से लेके आयल जाओ। कोनो एहन व्यक्ति आ गेलै जकरा डेट ऑफ बर्थ ना या हाथो ना है, कोनो एक्सीडेंट में कटि गेल है, ओकरो इच्छा है भविष्य जाने के, तो ओकरा लेल सगुन प्रकरण है, ओहो तौर तरीका है। बहुत व्यक्ति तो फोन पर अपन गाइडलाइन सब लैत रहै छथिन कि अब ओ तऽ न व्यक्ति सामने ही न कुछो है, तो वर्ड के आधार पर जे समय में फोन करै छथिन ओहि समय के लग्न कुंडली तैयार करके प्रश्नोत्तरी बना करके प्रश्न कुंडली के आधार पर। तऽ एस्ट्रोलॉजी में मल्टीपल ब्रांचेज है, अब कते ब्रांच के अपने कमांड कर सकै छियै। जी जी। तऽ मेजरली हमरा लेल जे फ्लो रहै है कुंडली रीडिंग के, होरोस्कोप रीडिंग के मैक्सिमम फ्लो, हैंड रीडिंग के मैक्सिमम फ्लो, नक्शा बनावे के लेल मैक्सिमम फ्लो, घर के वास्तु के अनुसार से नक्शा, जमीन के ऊर्जा के जांच के लेल, फैक्ट्री के लेआउट सब के लेल, तऽ एहि प्रकार के बेसी फ्लो रहै है। तऽ सब वर्ग के आदमी अबै छथिन, सब तौर तरीका के आदमी छथिन, एगो सामान्य से लेके देश चलावे वाला आदमी तक। जी। तेना रहै। स्वाभाविक रहै छै। लेकिन बेसी कथीके अबै छै? चूँकि अपनेके ठीक छै उद्योगके बात के लिए ओ सब तऽ कम हेतै, लेकिन जे सिंपल जे आम लोक जे भरि दिनमे जे कहलकै ने 50 आदमी अबै छलै, 100 आदमी अबै छलै, तऽ ओ कोन टाइपके? चूँकि आब हमरा ई बुझल अइ जे अपनेके जनकपुरोमे ऑफिस छै, आ उम्हर कलकत्तामे सेहो अइ, एकठाम आओर कतऽ छै? जयपुर। जयपुरमे छै। तऽ एहिठाम 3-3 टा ऑफिस सबमे कतऽ मने मूल तीनूके फेर अलग अलग टाइप भऽ सकै छै। जनकपुरके एकटा समस्या भऽ सकै छै, कलकत्ताके दोसर समस्या भऽ सकै छै, भऽ सकैए, हँ, तेसर जयपुरके लोकके तेसर समस्या भऽ सकै छै। किछु एहन हेतै जे कॉमन समस्या हेतै। सबसँ बेसी लोक की समस्यासँ अबै छै अपने लग? समाजमे जे समस्या सबसँ ज्यादा वही लेके अबै छथिन। अच्छा, एखन की छै? एगो कोनो आदमी यदि कुंडली बनबाबै छथिन तऽ हुनकर मेजर क्वेश्चनिंग इहे रहै है, विवेक सर यति त थाहा हुनु पर्यो बच्चाले कुन समयमा पढ्छ पढ्दैन, उसको आयु कति हो। एज के लेल ज्यादा पैनिक रहै छथिन पेरेंट्स सब अभी। एज ग्रुप के लेल बच्चा के अवधि कते है, आयु कते है, एगो ओहि चीज के लेके आगामी दिन एना किया? समय के डिमांड कहल जाओ, अनसर्टेनिटी कहल जाओ। अनसर्टेनिटी के अब तऽ एकदम अपना सब कली युग यानी कि कल कारखाना के युग में जी रहल छी। तऽ सबके हाथ में यंत्र है ना। हाँ, वो यंत्र कखन की भऽ जेतै कहल नहि जा सकै छै। हाँ। आ ओ यंत्र बढ़ियो रूप से फलीभूत कर सके अथवा कोनो घटना के रूप सेहो लऽ सके। तऽ गार्जियन सबके ई एगो पैनिक सिचुएशन अवश्य रहे है कि सर इसको आयु कति हो, बच्चा चाहे कति राम्ररी बाँच्ने हो। कते गार्जियन अहू प्रति चिंतित रहै छथिन मैरिज रिलेटेड क्वेरी सब लऽ के, विवाह संबंधी। हाँ, एखन तऽ बहुत बेसी अबैत हेतै ने। समाज के प्रॉब्लम है ना, समाज के जे प्रॉब्लम है से अतै। अच्छा, तऽ ओकरा केना समाधान करै छी? कारण की छै जे एकटा ठीक छै, आयु तऽ सब दिन रहलैए अप डाउन, लेकिन एखन अपनेके मैरेज पहिले होइ छलै लड़कीके विवाह कतऽ, अभी तऽ लड़काके विवाह सबसँ बेसी अबैत हेतै जे हमरा बेटाके विवाह नहि भऽ रहल अइ। स्वाभाविक बात है, कैरियर के प्रति हेतै। हाँ, कैरियर के प्रति रहे है, एजुकेशन के प्रति रहे है। बहुत बच्चा सब एस एल सी जेना भेलै तऽ एस एल सी के बाद में बहुत पेरेंट्स सब जे कुंडली ऑलरेडी हमर बनल होते उनका सबके घर में, अथवा ओहो सब जे नहीं बनेले छथिन ओ सब बनाबे लागी अयथिन कि गुरुजी अब एकरा कोन क्षेत्र में भेजल जाए। हालांकि 10 तक ले तो कॉमन एजुकेशन सिस्टम है, आफ्टर that एकरा लेल कॉमर्स बढ़िया है, फाइनेंस बढ़िया है, अथवा मेडिकल सेक्टर बढ़िया है। तो ओकरा पढ़ाई देख कऽ कहै छी कि कुंडली देख कऽ से बुझल जाइ छै जे एकरा किम्हर अथी कयल जाय? ज्योतिष के की बेसी अथी देखै छी? एहिमे सिंपल एकटा फंडामेंटल्स है कि ही फंडामेंटल कुंडली के फिफ्थ हाउस अपने के एजुकेशन के गाइड करे है। तऽ जेना अपना सब अभी मॉडल कैंपस के एहि रूम नॉर्थ ईस्ट के कॉर्नर के रूम में अभी लऽ के अंतर्वार्ता दऽ रहल छियै, तऽ एगो सर्टेन पोजीशन है ना। अंतर्वार्ता यदि केकरो देवे के तऽ ई जगह पर आबे पड़तै, ई फेसिंग करे पड़तै, कैमरा है आगे, ओहिमे बात करे पड़तै। तो एहि प्रकार से कुंडली के 12 हाउसेज में फिफ्थ हाउस जे है पंचम भाव, तो पंचम भाव व्यक्ति के जीवन में शिक्षा, विद्या, एजुकेशन एहिके गाइड करे है। और से प्लस वन में आरो चीज सब छै, मतलब ऑकल्ट साइंस के तरफ के नॉलेज लेते आदमी, ओकर स्टमक सिस्टम, डाइजेस्टिव सिस्टम केना तरीका से कार्य करते, सब फिफ्थ हाउस गाइड करे है। यदि कोनो व्यक्ति हमरा लगमे एलखिन, हुनकर कुंडली अध्ययन करिए, कुंडली अध्ययन के क्रम में फिफ्थ हाउस में यदि हुनकर माने जब चंद्रमा बैठल है शुक्र के साथे, सो मून एंड वेनस के अलाइनमेंट जब होते तो एहन व्यक्ति के लिए मेडिकल सेक्टर, स्वास्थ्य के क्षेत्र, एजुकेशन सिस्टम एहन लेबे तो ओकरा लेते बहुत सहजीकरण से पास करते। एगो मछली के लिए पानी सहज है ना जी। एगो मछली के यदि जबरदस्ती हम जमीन पर रखबै तो सर्वाइव करना गाढ़ो हो जते। तो वही प्रकार से कुंडली के फिफ्थ हाउस के आधार पर उनकर एजुकेशन सिस्टम हम प्लान कर दै छियै। आ सकभर बहुत एहन बड़का एगो विद्यार्थी के वर्ग होइत हैं जो कि फॉलो करके अभी अपन आगा सेक्टर बढ़ में आगे बढ़ला, खुशहाल जीवन जीव रहल जी छै, रहल छथिन, अध्ययन बढ़िया प्राप्त कर रहल छथिन। अच्छा, कहियो एहन नहि होइ छै जे अपने के घर में अबै छै, आ ओहिठाम तऽ अपने स्वयं एते बड़का जे छै ज्योतिष छियै, लेकिन ज्योतिषके पिताजी सेहो बहुत बड़का ज्योतिष छथिन, तऽ पिताजी आ पुत्र बीचमे कोनो बातके लऽ कऽ संवाद होइ छै कि नहि जे तू एना कहलहक, एकरा एना हेतै? कहियो कालके पुत्र कहै छै जे हमरा लगैए जे तू एना कहलहक, एना हेतै। ई सब पर कहियो छलफल होइ छै कि नहि? डॉक्टर सबमे तऽ होइत रहै छै। जी जी, बहुत मैत्रीपूर्ण हमरा बाबूजीमे सम्बन्ध है। एज ए गुरु हमरा ओ गाइड करै छथिन आ सदैव हमर गुरु छथिन ओ, तऽ उनके पाथवे हम फॉलो कर रहल छी। आ ओ जे पाथवे देने छथिन तऽ कोलिजन नहि होइ है। कोलिजन एहि लेल नहि होइ है कि 2 + 2 यदि हमरा मैथमेटिक्स के नॉलेज है तऽ हमहूँ 4 कहबै, आ अपने के मैथमेटिक्स के कैलकुलेशन यदि 4 कहबै। तऽ एस्ट्रोलॉजी में कहाँ अपने के डिस्कशन अथवा विवाद के स्थान अभी है कि दूगो एस्ट्रोलॉजर में से दोनों की पद्धति यदि फर्क है, अच्छा, अच्छा, हाँ। कैलकुलेशन यदि फर्क है, आ नहीं तो प्लानिट की भाषा, द लैंग्वेज ऑफ प्लानिट बहुत क्लियर है, एकदम क्लियर बताबी है कि फला डायरेक्शन है, फला तौर तरीका है। अच्छा, ई कहल जाय जे अपने ज्योतिष छियै तऽ एकटा भाषा, आ हमहूँ ज्योतिष रहबै तऽ ओ अपने कहल गेलै ने 2 जोड़ 2 4 हेतै, हमहूँ 4 कहबै कि 4.25 कहि सकै छी? नहीं, यदि दोनों कोई के सेम डाटाबेस प्राप्त भेल है तऽ संसार के कोनो ज्योतिष रहथिन +4 कहते हो। अच्छा, ओहिमे नहि कोनो समस्या? कोनो दिक्कत नहीं। हाँ, दिक्कत कहाँ आ सकी है? जब जे डाटाबेस अपने उनका गलत प्राप्त कर रहे छी, यानी कि हम ओकरा 6 देख रहल छी, 6 + 6, आ अपने ओकरा दोसर एंगल से देख रहल छथिन तऽ अपने के 9 + 9 लागि रहल है। एंगल, पर्सपेक्टिव। लेकिन ओकर इलाज जे हेतै से फेर घुमा कऽ ओहि केंद्रे पर हेतै? नहीं, इलाज फर्क हो जाते। वो 18 के इलाज करथिन, हम 6 + 2 12 के इलाज करबै। तऽ एहिमे इहो चीज डिपेंड पड़े है कि जे व्यक्ति अथवा जे जातक आयल छथिन प्रश्न लेके, कते सटीक डाटा दऽ रहल छथिन। यदि उनका अपना डाटा में कन्फ्यूजन है तो होरोस्कोप रीडिंग में नहीं जेथिन, हुनका लेल बेस्ट है हैंड रीडिंग। कहले तऽ हैंड रीडिंग में तऽ कोनो डाउट नहीं है। हैंड रीडिंग के अर्थ की भेल? हस्तरेखा? हस्तरेखा। हैंड रीडिंग के कंसल्टेंट लेथिन आ जे व्यक्ति के हाथ है ओ ओकरे हाथ है ना, दोसर केकरो हाथ ना है, तो ओहि से कन्फ्यूजन क्लियर हो जाते। बहुत बेर हमसब इहो कन्फ्यूजन देखै छी कि आ व्यक्ति सब एगो डाटा फ्रेम में कन्फ्यूज रहै छथिन। गुरुजी बर्थ को समय चाही राति 10 बजे देखि 12 बजे के बीच में हो, अब लंबा चौड़ा टाइम फ्रेम दे देलकै। जेकि एक्यूरेसी में चाही, तो ओहन में की होई व्यक्ति के हमसब एगो क्लिप लेली, पिक्चर लेली, ओकर एगो वीडियो लेली, चले के तौर तरीका सब देखली, बोले के आकृति स्टाइल देखली, एसेंट देखली, तो ओहि के आधार पर हरेक राशि 12 गो जोडाइक साइन है, तो 12 गो जोडाइक साइन के हरेक साइन एंड सिंबल के अपन तौर तरीका है बोले के। मेष राशि वाला व्यक्ति लंबा नहीं हो सकेया। कैला तो मेष राशि के जे टेक्सचर बतायल गेल है एस्ट्रोलॉजी में, नाटाकद हिष्ट पुष्ट शरीर, मुखाकृति गोल रहते, नाक लंबा रहते, यदि लग्न स्थान में चंद्रमा बैठल है तो गौर वर्ण के रहथिन, यदि शनि बैठल है तो श्याम वर्ण के रहथिन। कते क्लियर है। अच्छा, जखन शनि ओहिठामसँ हटि जेथिन तो शनि ओहि से हटि जेथिन तो ओकर चेहरा में अलग चमक सेहो आबि सकैया? हाँ, एकदम आ सकैया, एकदम आ सकैया। ग्रह तऽ पूरा क्लियर बताबी। व्यक्तिके तऽ ठीक छै कऽ रहल छी, समाजके सेहो कहियो कालके करै छी होइत, आखिर तऽ मनुख तऽ अपनहु छियै, एहिठामके वासी तऽ अपनहु छियै, कहियो कालके जनकपुर अहिना रहतै? जनकपुर के जहाँ तक संबंध हलै, जनकपुर के बात हलै या कोनो चैनल में शायद हम इंटरव्यू देले छियै, ई जगदम्बा के स्थल है। जगत जननी के केकरो दबेला से ई क्षेत्र नहीं दबेतै। हाँ, केकरो दबेला से केकरो रोकला से ई दबे वाला ना है, साक्षात ऊर्जा के क्षेत्र है ये। आ अवश्य एकरा गाइड की कर रहल है जनकपुर ज अक्षर है, that represent मकर राशि। ज अक्षर मकर राशि, आ मकर के जे लॉर्ड छथिन ओ छथिन सैटर्न शनि। शनि भगवान के अपन तौर तरीका है, स्लोली छथिन, ग्रेजुअली छथिन, लेकिन बेस्ट छथिन, वेल डिसिप्लिन छथिन। तो जनकपुर न केकरो दबायला से न केकरो रोकला से ई कहियो दबे वाला न है। अइया एहन एहन प्रतिभा एहि जगह पर एहन एहन संघ संस्था एहन एहन व्यक्तित्व के विकास होते कि पूरा संसार एकरा दबावे में लगते, अपने उजागर हो जाते। लेकिन जखन चुनाव होइ छै तो लोक जे छै से जे सबसँ कमजोर रहै छै तकरे जिता दै छै। ई फेर की छै? इहो कतौ ने कतौ ओही लगन दोषेसँ एकर जोड़ि सकै छी। कमजोर केकरा कहल जाय? जे काम नहि कऽ सकै छै, जेकरा अहाँके लीडरशिप नहि छै, जातिगत, हाँ जी, सम्प्रदायवादी नहि। आब एकरा ठके ओ तऽ नहि कहि सकै छै, एहि दुआरे जे आब यदि एके जातिके तऽ 5 आदमी उठल रहै छै, तऽ ओ तऽ नहि कहि सकै छियै। लेकिन काज करऽके जे सबसँ कमजोर छलै तकरे ओ 5 आदमी रहै छै, जाहिमे सबसँ कमजोर रहल, ओकर ओहि पावर नहि रहल, किछु किछु कऽ कऽ समय बिता रहल छै, ओहने आदमीके लोक जिता दै छै। की है समाज में हरेक व्यक्ति के अपन छवि है ना ता ओहि छवि के आधारे मान के केकरो वोटिंग करै छथिन। आ छवि के आधारे पर वोटो प्राप्त करे है। कभी कभी एहन कोलिजनो देखल गेल है कि दू गो व्यक्ति एक्चुअल सेम एनर्जी के कोलाइड हो रहा है, एहिमे थर्ड वन फायदा ले लेते। इहो चीज देखल गेल है। हालांकि राजनीतिक विषय है, अपना सब दोसर विषय में की टच कयल जाय। नहि तऽ एना छै कि जे एहिठाम अपने भेलाके कारणसँ लोकके एकटा जिज्ञासा छै जे कहिया ई परिवर्तन हेतै। ज्योतिष की कहै छै, ज्योतिष शास्त्र आखिर एहि ई बातसँ जे छै से ई प्रश्न तऽ अपनहुके भीतर कहै छै ने जे अधन जकाँ अथी होइत तऽ हेतै, तऽ कहियो मनमे अबैत हैत तऽ एहिपर तऽ सेहो नहि देखैत हेबै से, मने कहै छै कि रातिके बाद तऽ भोर हेतै ने कहियो। जी जी जी। अच्छा, जनकपुर के बारे में एगो हम विशेष आर्टिकले तैयार करके अपना मॉडल खबर के हम ओहो प्रस्तुत करबै। अच्छा अच्छा। आगामी दिन के ओहो एकटा हमरा तरफ से दिन रहतै। जी। अच्छा, खास कऽ एखन जे आबि रहल छै, खास कऽ जन्मके आधार पर कहै छै, तऽ किछु आदमी जे ठके जेना जे ककरो जन्म रहै छै 2 बजे भेल, एके समयमे हजार व्यक्तिके जन्म भेल हेतै, केओ प्रधानमंत्री भऽ जाइ छै, केओ राष्ट्रपति भऽ जाइ छै, ओहि समयके आदमी, किछु आदमी जीवन भरि संघर्षेमे ओकर दिन बीत जाइ छै। एकरा सेहो कनि अथी, कारण ई कोनो ई कॉमन प्रश्न छै, ज्योतिष सब लग जाइ छै ने तऽ ई कॉमन प्रश्न छै, एकरा कनिक आओर जी जी हाँ, जनमानस में ई क्वेश्चनिंग रहै है। अपना सब एक उदाहरण लै छी ने, अपना सब सेम प्लेस पर सेम टाइम में बैठल छी, तऽ ये 3 आदमी रहथिन, तीनों आदमी के सोच के तरीका अलग रहतै जी, तीनों आदमी के भीतर एनर्जी अलग रहतै, तीनों आदमी डिफरेंट फैमिली से बिलोंग करैत रहथिन। तऽ एस्ट्रोलॉजी की कहि देलकै कि certain period of certain interval of time में यदि कोनो बच्चा कोनो बेबी जन्म लेले छथिन तऽ सबसे पहिलका बात सेम टाइम फ्रेम केकरो नहि भऽ सकैए। अच्छा, there will be minute difference जरूर रहै है, जे कि साइंस अभी पता लगा रहे, नैनो पिको सेकेंड। अच्छा, पिको सेकेंड है ना, मने संसार में आबऽ के लेल जे छै से लाइन सिस्टमे छै। हाँ, राम जी लाइन सिस्टम लगेले छथिन, अवश्य लागल है। कैला तऽ बहुत आदमी दैनिक रूप से मरै छथिन तऽ बहुत जन्मो लै है, तो कर्म के आधार है। अपना सबके प्रश्न है कि सबके भाग्य कैला फर्क है। व्यक्ति से यदि पूछल जाए कि अहाँ कहाँ पर जन्म चाहै छी अपन, कथी चुनतै? ओ तऽ चुनतै कि संसार के सबसे धनाढ्य परिवार जी, सबसे सुंदर शरीर हमर होइके चाही, जीवन में सब सब प्रकार के सुख सुविधा के हमरा प्राप्ति होइके चाही जी, ए टू जेड सुख सुविधा चाही। लेकिन की ओहि आधार के कर्म कऽ रहल छथिन? आखिर अभी एकटा जीवन प्राप्त है, तऽ जीवन में सब व्यक्ति के लागल है ना, बेईमानी बुद्धि में लागल है कि एकर कते ठगि लू, ओहि तरीका से जी रहल छथिन। आहि समाज में बहुत एहन व्यक्ति सेहो छथिन जे इच्छा करै छथिन कि समाज के देवे के है, अपन जीवन के पूरा समाज के उन्नति के लेल झोंकि देले छथिन। तऽ कर्मा ऑलवेज पे ऑफ, जे कर्म हम अहाँ कऽ रहल छी ओहिके आधार पर व्यक्ति के प्रारब्ध आ भाग्य के निर्माण है। इस सब में से कुछो एहन न है कि जे फलित नहीं होते, सब फलित होते। यदि हम खीर बनैले छियै तऽ हमरा ओकरा स्वाद प्राप्त होते, कैला तऽ कर्म कैले छियै जी। तो वही तरीका से जे व्यक्ति जे परिवार में जन्म लेले छथिन आ जे ग्रह ओहि टाइम में चलि रहल है, तऽ कोनो व्यक्ति के लिखल है कि बहुत धनिक होते, कुंडली ओकर बता रहल है, ओकर टाइम फ्रेम के आधार पर 3 गो बच्चा है, 3 परिवार के है, आ ओकरा में मानल जाओ ना बेसी नहीं 5 मिनट के हेर फेर है, तो तीनों के बता रहल है कि तीनों धनाढ्य होते। तो एगो अंबानी परिवार में जन्म ले रहे तो अंबानी परिवार के जे रेडियस है, जे डायामीटर है, ओहि सर्कल के ओ धनिक होते। आ एगो व्यक्ति कोनो एगो सामान्य परिवार में जे जन्म लेले छथिन तो अपना टोला के रेडियस डायमीटर के हिसाब से धनाढ्य होते। धनाढ्य दोनों भेलै। आ थर्ड वन जे देखल जाए कुछ कर्मे नहीं कर रहल तो ओकरा पैतृक संपत्ति प्राप्त होते, ओहि के आधार पर धनाढ्य होते। आ धनाढ्य तो तीनों है, भाग्य तो तीनों के दे रहल है, आ धन तो तीनों में मिल गेलै। तो ई चीज की है कि बहुत एहन माइन्यूट माइन्यूट चीज सब जे है कि सेम तो भइए नहीं सकैया व्यक्ति के। अपने के वही जन्म होते तो वही के ग्रेविटी कुछ और होते, दोसर व्यक्ति के होते अपने के धनुषा अस्पताल तो ओकर दोसर ग्रेविटी होते, केकरो जन्म होते अंचल अस्पताल ओकर दोसर ग्रेविटी होते। एरिया वही तो वास्तु बता रहल है कि कौन जगह के की ऊर्जा है। अच्छा, एखन तऽ इहो करैत हेतै ने जे आब तऽ ऑपरेशनसँ बच्चा होइ छै, तऽ ज्योतिषसँ एहनो पूछैत हेतै जे हम कोन जगह पर कोन समयमे बच्चाके निकालू, चाहे बच्चा प्रकृति से खेलना ही हो गेलै। हमरा लग बहुत एहन क्वेश्चन अभी है, कहे के नहीं चाही, लेकिन उनका हम सीधे डिनाई कर दै छियै कि एहिमे हम नहि किछु कहि सकै छी। प्रकृति से नहीं खेलल जाओ। Birth and death natural process है। हाँ, बहुत ज़्यादा हम अपने के ई चीज़ क्लियर कर देब कि 30 डेज के ग्रुप में कमिंग संडे, कमिंग मंडे अथवा coming Friday is good. Time frame जे अपने कहल जेथिन कि गुरुजी हमरा एगो सटीक टाइम फ्रेम दे देल जाओ, कोई में हमर बच्चा जन्म लेते आ लेते राजा वीरेंद्र बनि जतै, तऽ ओहिके लागि क्लियर हम उनका नो कहै छी। कैला तो बच्चा के अपन जे भाग्य होते वही के आधार पर ओकरा जन्म के प्राप्ति होते। बहुत स्तर तक उनका यदि हम कहियो दिली कि 5:30 बजे अहाँ बच्चा के जन्म करा लू, लेकिन लाइन कटि जेतै, कोनो टेक्निकल फॉल्ट भऽ जेतै, एनेस्थीसिया के दिक्कत आ जेतै। कैला प्रकृति ओकरा लेल प्री प्लान्ड कऽ के एगो तौर तरीका बना देले है। आ हम अहाँ एगो सर्टेन टाइम फ्रेम के देखू, लेकिन प्रकृति ओकरा लेल तऽ सब चीज कहले है ने कि व्यक्ति जते जन्म पर जन्म रिमोट है तऽ बैटरी है, तऽ रिमोट में बैटरी लगाबी तऽ टीवी के जखन तक चलाबी तऽ एज ए रेडिएशन ओ काम करी, घड़ी में लगा देबे तऽ एज ए ऑक्सिलेटरी मोशन ओ काम करी है। अच्छा विवेक जी, अपने कहियो अपना विषय में देखै छी कि नहि जन्मपत्री सब? अपनो विषयमे कहियो कालके भाग्य रेखा देखैत रहै छी कि ओ जे छै से पितेजी पर छोड़ि देने छियै? एगो डॉक्टर अपन मंथली चेकअप करी ही ने शरीर के जी, तऽ हमसब प्री प्लान वे में चलि रहल छी। अच्छा, हँ से बुझा रहा। प्री प्लान वे में हम चलि रहल छी। आ सकभर देखल जाय तऽ 100% जीवन से जे इच्छा है, जे जे समय अवधि तोकल गेल है, हमरा प्राप्त भइयो रहल है जी। तऽ बशर्ते कैला तऽ हम सीधे कहली कि जे परिवार में जन्म भेलै, हम भाग्यशाली अनुभव करै छी अपना के। जब भी जन्म भेलै तऽ एग्जैक्ट टाइम फ्रेम रखले छथिन ना जी, कि एहि टाइम फ्रेम में जन्म भेल है, ई स्थान में जन्म भेल है, कला विकला अंश तक एकदम क्लियर रखले छथिन। से अपने के लक्ष्य कतऽ छै? हमर लक्ष्य पूछल जेथिन तऽ हमरा सगरमाथा के कहै छै ने सबसँ चुचुरो चोटी कतऽ छै? नहि, हमर एकेटा इच्छा कि हम समाज के अपना जीवन काल में जते दे सकी ओते देवे के इच्छा है। आ सबसे बड़का इच्छा है कि जनकपुर के हम एस्ट्रोलॉजिकल हब बना दी। हब के मतलब एस्ट्रोलॉजी के कहीं बात चले ना संसार में तऽ जनकपुर के लोक के सेहो एतऽ के लोक सबके खोजी करे स्मरण होय, तो ओहि कार्य कइयो रहल छी। आ बहुत जल्दी किशोरी जी के कृपा से अपने सबके एगो आरो गुड न्यूज प्राप्त होते। British association of astrological science है अपने के जे लंदन में है, तऽ ओहिके हम एज ए मेम्बर ओहिमे हम एडप्ट होयवला छी जी बहुते जल्दी। सबसे पहिले खुशखबरी अपना ही के प्राप्त होतै। धन्यवाद धन्यवाद। चलू ई बात तऽ अपने हमरा सबके स्नेह करै छी ओहि हिसाबसँ तऽ खुशियो लगैए। अध्ययन सेहो आदमीके जीवनमे ओतबे जरूरी छै। ओ हमसब पत्रकार छियै तऽ हमरा सबके पत्रकारिताके अध्ययन करऽ पड़तै, अपने ज्योतिष छियै, केओ डॉक्टर छियै तऽ डॉक्टरके अध्ययन करऽ पड़तै। अध्ययनमे कतेक समय दै छी? एकदम सही कहल जाय तऽ अध्ययनके समय हमर रात्रि शिफ्ट हो गेल है जी। दिनमे व्यस्तताके कारण अथवा सब व्यक्ति सबके भेटेके कारण से एजुकेशनके टाइम फ्रेम कनिका फर्क भेलैए, जेकि पहिले रहै छलै अपनेके सुबहके समय, अब रात्रिके समयमे शिफ्ट भऽ गेल है। लेकिन हाँ, बशर्ते सब दिन नहि जादे तऽ 10 गो पेज जे ग्रंथ हमरा पसंद है आ जिनका हम फॉलो कर रहल छी, हुनकर जे रिटन टेक्सचर सब है, फॉर्मूला सब है, 10 पेज हम रोज पढ़ै छी, अभियो पढ़ै छी। ट्रैवलिंगो के दौरान नहि कुछो तऽ किताब के धऽ लेली, प्लेनो में छी तऽ पढ़ली। अच्छा, ई कहि देल जाउ जे पहिले वर्षों पहिले जे सनातनी बुझि गेल रहै, ज्योतिष शास्त्र बुझि गेल रहै, से मने ओही पर चलि रहल छै कि ओहिमे नया किछु जुड़लैए, केना छै? नहि नहि, कुछ विकृति अलै एहि क्षेत्रमे। अच्छा, विकृति केना अलैए? कोनो भारी पद अथवा दायित्व वाला पद प्राप्ति के लेल व्यक्ति के धीर गंभीर बने पड़तै। तऽ एस्ट्रोलॉजी में बहुत एहन व्यक्ति के प्रवेश अभी देखल गेलैया जेकि as a knowledge point of view से ओते कारगर नहि भेला के बावजूदो विकृति फैलावे के कार्य सब कैले छथिन। मने नया कोनो चीज एलैए नहि, भऽ सकै विश्लेषण अलग आबि सकै छै, लेकिन चीज वएह छै। हाँ, रावण के समय में पुष्पक विमान मन के गति से उड़ै छलैया, अभी ईंधन से उड़ै है, मैकेनिज्म उहे है। तऽ एस्ट्रोलॉजी में खोजी करनाइ बहुत बाकी है। अच्छा, जे ऋषि संत जे खोजी कऽ के धऽ देले छथिन तऽ बहुत सभ्यता, बहुत एहन ज्ञान अपना सबसे विस्थापित कयल गेल है, जेकि नालंदा यूनिवर्सिटी में आगी लगा के होय, साउथके बहुत पुराना पुराना लाइब्रेरीके नष्ट कऽ के होइ तऽ नष्ट कयल गेल है आ ओहिमे से कुछ किताब सब विदेशी सब प्राप्त कऽ लेलकै। तऽ ओहिके आधार पर ओहो सब प्रेडिक्शन, नास्त्रोदामस कोनो नया प्रेडिक्शन नहि कयले है। इंडिया से अपने के भविष्य मालिका किताब सब चुरा के ले गेल छथिन, ओहिके आधार पर सब भेलै। अपने के विषयमे हम एहिसँ पहिनहो पॉडकास्ट केने छलहुँ, लेकिन की होइ छै जे जे ओ नहि सुनने हेथिन तिनको लेल जे अपनेके गाम कतऽ भेलै, अध्ययन कतऽ तक गेल छै, ओकरा कनि कहि देल जाउ। तैँ हम शुरुआत ओतऽसँ नहि केलहुँ, लेकिन हमरा बुझायल जे ई चीज सेहो लोकके जरूरी छै जे स्थान अथवा निवास तऽ हम कहाँ कहीं नया के नहि, जनकपुरवासी छी, जनकपुरे हमर घर भेल। ज्योतिष डॉक्टर विवेक नाम भेल। पिताजी एहि क्षेत्रके वरिष्ठ ज्योतिषमे छथिन, श्री अशोक कुमार पांडे उनकर नाम भेल। अध्ययन अध्यापन जनकपुर आ भारत से हमर सब सम्पूर्ण भेल है आ एहिके कैरी आउट। बाद बाकी हमर इच्छा इहो रहती पुराना पॉडकास्ट सब कोई देखू, तऽ ई पॉडकास्ट बहुत बड़का हो जेतै, तऽ ओहू के देखू। आ शायद हम संचारकर्मी सब मित्र सबसे अनुरोध करबै कि ओहू लिंक के ओ ड्रॉप कर देथिन कमेंट बॉक्स में, ओहो रहतै। वास्तु के प्रति अभी बेसी अपने सबके हम जागरूक बनाबै। अच्छा, एखन जे ई 3टा स्थान पर अपने के ऑफिस है, जनकपुर, कलकत्ता में, एकर बाद जयपुर में, ई तीनू के मैनेज केना करै छियै? ऑनलाइन मैनेज होइ छै कि केना के मैनेज? कठिन तऽ कठिन है। कभी कभी बुझाइत रहे कि ठीक है, दूगो ऑफिस तक ठीक छलैया, लेकिन समाज के प्रेम एते प्राप्त भेलै कि हम प्रोत्साहित भेली कि नहि ठीक है, थपल जा सके है, स्टार्ट ऑन मूव ऑन कयल जा सके है। तऽ मैनेजमेंट के शेड्यूल अब कुछ एहि प्रकार के भऽ गेल है। 10 से 12 दिन जनकपुर के शेड्यूल रहलक, बाद बाकी ट्रैवलिंग में रहली। आ हरेक थर्ड मंथ, मतलब तेसर महीना के 10 से 15 दिन अपने के जहाँ जहाँ ऑफिस है ओहि के लेल विभाजित कैली। आ वास्तु के क्रम में तऽ ट्रैवलिंग होइत रहे है, चलित रहे है जीवन। आगामी दिन में आरो ऑफिस सब थपत है आ ऑनलाइन के माध्यम से सेहो व्यक्ति सब जुटै छथिन। जेना फॉर एग्जाम्पल मानल गेल कि बहुत अर्जेंट कोनो क्वेरी आ गेल के अपने के जयपुरे ऑफिस में आ गेलै अथवा कलकत्ते ऑफिस में आ गेलै अथवा एक्स वाई जेड कोनो ऑफिस में आ गेलै, तऽ हरेक जगह एगो व्यक्ति हम अपॉइंट कऽ देले छियै, उनका गुड सैलरी जाहिमे ओहो खुश रहे। हुनका पहिल चरण में हुनका से बात करते ओ ओतऽ अपने के हुनका टाइम फ्रेम दे दै छथिन कि फलाना दिन फलाना टाइमिंग अपने के भेलै, ओहि टाइम फ्रेम में हम रेडी रहली, हुनका से बातचीत भेलक, जे क्वेरी भेलक जे डाउट भेलक सब क्लियर कर देली हुनका। तऽ इहो तरीका अभी नया में स्टार्ट भेलै, आधुनिकीकरण के फायदा भेलै। एकटा किताब तऽ निकलि गेलै, आब चूँकि आब अपने तऽ किताब लेखन दिस सेहो बढ़ि गेलियै, आब इहो पूछल जाय जे दोसर किताब फेर कहिया एतै? बहुते जल्दी एतै। हाँ, अपने मन के बात पूछल गेलखिन, बहुते जल्दी एतै। अपने सबके शीर्षक हम बता दै छी, the hand of millionaire next किताब के रहतै। ओहिमे अपने सबके देखे के मिलतै जे बिजनेस टाइकून सब जे हमरा सबसे जुटल छथिन उनकर हाथ के विश्लेषण, अपने के हाथ में उनका हाथ में की फर्क है, कोन एहन विशेष रेखा लाइन सेगमेंट उनका हाथ में है, अथवा कोन हाथ के माउंटेन बढ़िया बनल है, अथवा कोन एहन विलक्षण चिन्ह है उनका हाथ में विद्यमान जे दोसर से फर्क बनबै जे दोसर से फर्क है या उनका ओहि स्तर तक ले गेल है। अच्छा, ई हस्तरेखा में चेंजो होइ छै? निश्चित चेंज होइ। एगो कोनो बच्चा में यदि राजयोग है, बाय बर्थ हुनका हमसब प्रेडिक्शन कर दिली कि ई बच्चा आगामी दिन में राजयोग के प्राप्ति करतै, तऽ राजयोग दुनू भेलै, एगो वार्ड अध्यक्ष बनि गेलै ओहो राजयोग है, आ यदि कोनो व्यक्ति देश के प्रधानमंत्री बनलखिन ओहो राजयोग है। तऽ हाथ के रेखा अपने के ई चीज गाइड कर देतै कि इस समय अवधि में राज्य स्तर के सुख के प्राप्ति ही अपने के जीवन में। तब व्यक्ति के अपन कर्म में अब की चेंज लाबे पड़लै कि वार्ड स्तर पर काम करब कि देश स्तर पर। यदि देश स्तर पर काम करते तो डिले किनका होते सक्सेस, लेकिन वही स्तर के होते। आ वार्ड स्तर पर करथिन तो किनका जल्दी प्राप्ति कर लेथिन, कि लगे वर्ग तो बहुत छोट है ना, तो उतने वर्ग के प्रभावित करे में ज्यादा समय नहीं लगते। तो वही के आधार पर दोनों में की चीज आ गई, कर्म आ गई ना। अहूमे कर्म कऽ रहल है स्मॉल ग्रुप ऑफ पीपलके प्रभावित करैके, ओहूमे कर्म कऽ रहल है कंट्री लेवल पर पीपलके प्रभावित करैके। तऽ हाथके रेखा ओही पर चेंज होतै, ई छोट राजयोग बड़का राजयोगमे स्थापित हो जेतै। जी। ई चीज है। डॉक्टर विवेक पांडे जी अपने मॉडल खबरके लेल, मॉडल संवादके लेल आ खास कऽ अपनेके जीवन चर्चाके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सुजीत भाईजी के लगायत मॉडल खबर से जुटल संपूर्ण संचार कर्मी मित्र सबके हमरा से सहृदय प्रेम आ आगामी दिन में भी उनका सबके प्रेम स्नेह एही प्रकार से प्राप्त होइत रहे। जनकपुर वासी के अहाँ सबसे बहुत प्रेम प्राप्त भेल, ओहिके लेल हम कृतार्थ छी आ सब कोई के हमरा तरफ से प्रणाम। आ मॉडल खबर के बहुत प्रेम देल जाओ, एहि लेल देल जाओ कि समाज के जे छुपल, समाज के जे ओझल, जे संचार कर्मी के दायित्व है उजागर करे के, ओ कार्य कर रहल छथिन। तऽ बहुत ही सराहनीय कार्य है। मॉडलो खबर आगामी दिन में बहुत उन्नति प्रगति करे। जी, दर्शकवृंद, डॉक्टर विवेक पांडे जी बहुत व्यस्त लोक छथि, लेकिन एकटा सामान्य आग्रह पर हमरा सबके स्नेह प्रदान कऽ कऽ चलि अबै छथि, ताहिके लेल हुनका हम पुनः हृदयसँ धन्यवाद दै छी। कतेको दिन तऽ हमरा सबके लोक मोबाइल, हुनकर मोबाइल नंबर पूछैत रहैए, हम मोबाइल नंबर हुनकर दऽ दै छियनि, कहै छियनि जे आब ओकर की इफेक्ट हेतै जाने, लेकिन हमरा जे पुछलक तिनकर मोबाइल, हुनकर हम मोबाइल नंबर दऽ दै छियनि। बहुतके बुझल रहै छै जे पत्रकार सबके तऽ कॉन्टैक्टमे रहै छै सब क्षेत्रक लोक, ताहि दुआरे अहाँके लोकसब पूछैत रहै छथि। लोकसब अहाँके जेना हमही किछु जिज्ञासा सब छलए जे 2 जोड़ 2 4 केना हेतै, तऽ हमरो सबसँ पूछै छी, यौ अहाँ कनि जे विवेक बाबूसँ पुछियौ जे 2 जोड़ 2 4 केना हेतै, मने हमरा ज्योतिष लग जेबै तऽ फायदा केना हेतै, वैज्ञानिक युगमे ज्योतिषके हम कतेक मानू। ई बहुत रास बात सब जे बात हम हिनका पुछलियै से किछु लोक हमरो सबके पूछैत रहै छै, तैँ हम हुनका पूछऽके दृष्टा केलियै आ पुनः हुनका धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।